एक्शन। हाँ। की कहलियै? ई दुनू हैंडल के पकड़ने रहबै, बुझले? हाँ। आ ई पैंडल मारबै आ आगे देखैत रहबै एकदम गौर से। इधर उधर देखबै तऽ बुझियौ साइकिल गिर जेतै। सीधा सीधा। सीधा देखैत रहबै। हाँ। आ जभिए कोई आदमी आगे में जे एतै हाँ। तऽ ओकरा जे धक्का लगैत वाला रहतै, लगे वाला रहतै, लगे वाला रहतै कि साइकिल पर से उतरि के अहाँ ओकरा धक्का मारि देबै जोर से। छोड़ के दौड़ जेबै। हाँ, ताकि साइकिल निर्दोष ओहिमे नहि फंसे, बुझलियै? हाँ। साइकिल के जवाबदेही नहि रह। अगर धक्को लागि जेतै तऽ केस फौजदारी नहि होत अहाँ से। कहतै कि आदमी से धक्का लागि गेलै, साइकिल से नहि लगलै, साइकिल बेकसूर है। आइयो। हम्म। आ ई कथी लए छै ई? ई भेलै ब्रेक, बुझलियै? अच्छा, हाँ। जभिए अहाँके बुझियौ उल्टे के मन करत तऽ एक बेर पैडिल मारबै, ब्रेक लेबै कि एके बेर एना कऽ कऽ उलटि जेबै, तर टंगरी ऊपर आ मूड़ी नीचा भऽ जायत। ई एना अच्छा, भऽ जेबै। ओ। बुझलियै? ई भऽ गेल। आइयो। हाँ। ई तऽ बाजै छै। ई कथी लए छै यौ? ई भेलै घंटी। हाँ। बुझलियै? ई घंटी जे भेलै, जेना मानि लियौ कि रास्ता पेरा चलै छै गाँव घरमे हाँ। तऽ बकरी सब देखै छै कते चलि आबै आगेमे। हाँ हाँ तऽ बकरी सब जे आगेमे एतै तऽ एकरा घंटी 3 बेर मारैके है, टन टन तऽ टन ओहिसँ की टन हेतै? टन टन टन। हाँ। 3 बेर घंटी मारबै। हाँ। अगर बुझियौ कि बकरी नहि भागलै वहाँ से हाँ। तऽ अहाँके साइकिल छोड़ि कऽ भागि जाइके घर दौड़ल। ई छोड़ि देबै एनाही? हाँ। आ बस भागि जेबै। भागि जेबै। तऽ ताकि फिर साइकिल तऽ कोइ लऽ जेतै। साइकिल ओ बकरी सब उठा के घर पर दऽ एतै। अच्छा। बुझलियै? ई भऽ गेलै 3 गो टिप्स भऽ गेल। हाँ। आब देखियौ चौथा टिप्स की है। जेना आब साइकिल से अहाँ जा रहल छियै, हाँ हाँ आगे मान के चलू कि खत्ता आबे वाला है। हाँ, खत्ता। खत्ता बुझियौ आबे वाला है, अहाँ ओहिमे गुड़के ला चाहबै, बुझबै कि साइकिल हमर गुड़के वाला है। हाँ। अथी भऽ हाँ। ओहिसे पहिले साइकिल से उतरि के अहाँ खत्ता में डुलकि जेबै। साइकिल के छोड़ देबै खत्ते में अपने एना के हाँ। गिर पड़बै? साइकिल के छोड़ देबै ताकि साइकिल के कुछो नहि, साइकिल निर्दोष है ना। हाँ, हाँ। अरे आदमी ने धक्का मारि दे, साइकिल तऽ निर्दोष रहै है। ताहि दुआरे खत्ता आबे से पहिले, साइकिल गिरे से पहिले अहाँ खत्ता में गुड़कि जेबै साइकिल छोड़ि के, बुझलियै? तऽ ई अहाँके भेल टिप्स। आओर पहिला दिन है अहाँके साइकिल सीखेके, तऽ अहाँ एहिपर बैठू, हम सिखा दै छी। चलू, ठीक से अहाँ पकड़ने नहि रहू। आ ई देखियौ हेलमेट, ई भेलै सेफ्टी। ई माथामे लगेने रहबै, केकरो जे धक्का उक्का लेकिन मारबै दू तऽ दू गो चश्मो पेन्हबै आ ई हेलमेटो लगेबै। चश्मा तऽ सिर्फ ओ देखे वाला ना, आँखिमे धूल गर्दा नहि पड़त। आ ई हेलमेट जे है, गिरबै उड़बै तऽ कपार उपार नहि फूटत, सेफ्टी भेलै। एकरा पकड़ू, एत्ता पकड़ू, एत्ता। एतऽ? हाँ, बैठू ओहिपर। केना कहियौ? बैठियौ ने ऊपर आर घुसकियौ। हाँ। गिरबै तऽ? नहि गिरबै, हम पकड़ने छी ने पीछे से। हाँ, चलू, हैंडल सीधा करू, हैंडल सीधा करियौ ने, हैंडल सीधा करियौ ने। हाँ, चलू, धीरे धीरे जाय दियौ। हाँ हाँ धीरे धीरे जाय दियौ। कर्मा।